तऽ आइ सुबह सुबह हम सब निकल चुकल छियै घूमे ला। कतऽ जा रहल छियै वहां सबके अगाड़ी पता चलि जायत। अभी निकल चुकल छी अपन क्षेत्र खजौली से। सुबह सुबह बादल से छाल छाल तऽ मौसम एकदम ठंडा ठंडा लागि रहल छलै और रोड कात के व्यू बहुत बढ़िया आबि रहल छलै। तऽ ई सबके आनंद लेत हम पहुंच गेली ओहि जगह पर जे जगह पर जा रहल छी। पहुंचते देखे छी चारू तरफ जोरदार भीड़ लागल है, मेला से लागल है। तऽ मेला तऽ हम बाद में देखब, पहिले जा रहल छी पूजा करे। लेकिन पूजा से पहिले शुद्धि भेनाइ जरूरी छै। सबसे पहिले कल पर पैर हाथ धोइत हम पहुंच गेली इनार पर जल ले ला, लोटा में जल ल लेली और चल देली मंदिर के तरफ। बाकी मंदिरो प्रांगण में बहुत ज्यादा भीड़ लागि रहल छै। तब हम बाबा के डोर बेल बजबैत पहुंच गेली मंदिर के अंदर। पहुंचते देखे छी आदमी सब पूजा पर कम ध्यान देने सेल्फी ज्यादा ल रहल ये। तब हम ई सब के देखैत पहुंच गेली मंदिर के अंदर में। बाकी मंदिर प्रांगण में बहुत ज्यादा भीड़ छलै तऽ हमरा पूजा करे के लेल कनिक देर रुकऽ पड़ल। तब भीड़ खत्म भेलै तऽ हमहूँ पूजा कऽ लेली और मंदिर प्रांगण चारू कात घूमऽ लगली। मंदिर प्रांगण बहुत अनोखा लागि रहल छलै, कियाकि एतऽ चारू तरफ घंटीए घंटी लटकल और ई सब घंटी बाबा के उपस्थिति के प्रत्यक्ष प्रमाण दऽ रहल छलै। कियाकि उ घंटी छलै जेकर भी मनोकामना पूर्ण भेल छलै उ सब एतऽ आबि कऽ घंटी। और एहिठाम एते घंटी छै कि हम अहाँ गिन नहि सकै छी। और एतबे नहि, एहिठाम पेड़ में एकेटा पेड़ में 5-7 रंग के पेड़ से निकलल। हम अखन बात कऽ रहल छी मुनि बाबा स्थान के, जे बाबूबरही प्रखंड के देवरा गाम में स्थित। एहिठाम जे भी व्यक्ति सच्चे मन से अबै छै ओकर मनोकामना जरूर पूरा होइ छै। तब हमहूँ सब भगवान के दर्शन कऽ लेली, हमहूँ अपन मनोकामना मांगि लेली और ओहिके बाद निकलि गेली घर के लेल। तऽ ई ब्लॉग केहन लागल कमेंट में बतायब और साथ ही पेज के फॉलो कऽ देबै।